पिट्ठी फोड़ देबो। मोबाइल मोबाइल कत से ले मंगलसूत्र बेच देते 2 लाख के ई 10,000 के मंगलसूत्र बेचने लगा, मंगलसूत्र बेचने लगा, मंगलसूत्र बेचने लगा, ये मंगलसूत्र बेचने लगा। भाभी एकटा आदमी के हम जानी छी बुझलिए है तो छोड़े छी है मोबाइल दुकान वाला है, हम ओकरा बहुते कॉन्टैक्ट है, हम ओकरा बोलाबी छी आ मोबाइलो किन देत, अहाँ के गहनो बेचबा देत, ओ जे अहाँ बेचे चाहो उ बेचबाइयो देत आ मोबाइलो आनि देत अहाँ। ये बौआ तो का बजाओ अहाँ ओका बोलाओ आ हम गहना सब दऽ देबै, लेकिन हे केकरो नहीं कहब, यहाँ के भैया के तो भनको नहीं लागे चाही न तो हमरा नहीं रह देती घर में। केहन बात बजै छी भाभी, हम भैया के केना कहि देबै, हम ही अहाँ के कहली ह तो हम केना भैया के कहि देबै, अहाँ केना बजै छी, हम ओकरा बोलाबी छी ठीक है फोन कऽ के, सुखरा नाम है। अभी अभी ते बोलाओ होते अभी हम बोलाबी छी। उठा ले। हेलो हेलो कहली सुखरा भैया। हाँ कहले एक आदमी के कि ना अथी मंगलसूत्र बेचे के है की। अच्छा आ मोबाइल लेते तो केना होते तू कह देबहो उपाय। हाँ ठीक है, मतलब मंगलसूत्र तो दोसर दुकान में से बेच देबे और मतलब मोबाइल तो अपने दुकान में से दे देबे। होते तो मतलब ओकरा बहुते शौक लागल कि मोबाइल लागी हमरे भाभी है तो हमरा कहल कि तुम कहली सुखरा भैया के चीनी छे हम बोला दै छियै। त कहिया बेचे के? आइए आइए बेचे के। हाँ ठीक है, त कत कत है अपने गांव के हो? हाँ अपने गांव के है। त कभी कभी अभी? तो ठीक है, तो अपन लोकेशन शेयर कर, हम मतलब अभी छियै। होते भैया होते ठीक है, व्हाट्सएप पर लोकेशन भेज। होते कथी कहलक? अभी है अभी ते अभी है। हाँ, हम कहली अभी आवेला न तो बाद में जे भैया जे आए तो जाना तो दोसर बात भ जते, अभी भैया तो नहीं है। ओ तो कोई न कभी अभी है अभी है कहली आवेला लोकेशन हम भेज दै छै उ चलि लेते। चले ला भैया चले ली। बड़ भीड़ छलो दुकान पर बुझलो, ओइ पावे में टाइम लाग गेलै, जल्दी ला गहना मतलब टाइम नहीं, दुकान पर बड़ भीड़ है। कथि बेचे के? ई मंगलसूत्र है। तो यही भाभी के, भाभी डराए के जरूरी नहीं, विश्वास लायक आदमी छी हम, अपने आदमी हमर। हां भैया आई दियो कितना जल्दी मोबाइल तू पाई कर तब आन देबे ना मोबाइल लाओ ना। हां ओकरा से पूछू ना, भरोसा नहीं है तो ओकरा से पूछू आ 10-15 मिनट में हाल अभी मोबाइल चलती लाओ ना the दियो ना। बौआ हे अही भरोसे दै छी मोबाइल the जाए। सोना तो ओरिजिनल है। कहली भाभी बिल उल है कि नहीं? ये बौआ बिल तो हरा गेलै बहुते दिन के है ना। ए बिल हरा गेलै? अच्छा तो एकरा जरूरती काटत मतलब कमे मिले। ठीक है, हम ऐसे मोबाइल एगो मात्र पैसा नहीं फिरता है तब। हमरा पैसा नहीं चाहिए, हमरा मोबाइल आइन दू बस भ गेल। ठीक है, हम एगो बढ़िया कंपनी के मोबाइल अपने दुकान से लाके एकरा बेच के एगो बढ़िया कंपनी के मोबाइल लाके दे दै छी। ठीक है? हां लकाओ लकाओ। कोनो मतलब ऐसे रिस्क उस्क नहीं ना हेतै? नहीं कुछो नहीं होते, खाली कोनो रिस्क नहीं। हम तो रिस्क तो नहीं है लेकिन मोबाइल तू आइन दो। ठीक है ठीक है हेती ले हम अभी छूता। जल्दी आए, बहुत जल्द अभी आइए यहां। हां अभी 10-15 मिनट में अभी छी। आ तू त कथि करी छै? तू त तो भाभी लाल छली ओने त भाभी अपन चले हेती हम जाई आइन देतै पैसा ना आइन देती मोबाइल भैया है त गांव के भैया है नहीं चीनी छी हमसे आइन देती मोबाइल। भाभी तो हमहु जाय छी, पैसा त भेले नहीं, अहाँ के समस्या त सॉल्व भ गेल। पैसा दोसर का बाजी में नहीं कोनो बात भाभी जाय छी, देखै छी मम्मियो कहूं चलि एतै, हमरो फेर घास उसला जाय पड़तै, मम्मी घास ला भी गेल है। तो सुनू ना तू मोबाइल the जते ना अकेला जाय छी? मोबाइल the जते भैया मोबाइल the जते नहीं ओहन है मोबाइल the जाय अहाँ के अभी the जाय। हे बौआ त अहाँ कते मदद केल त खा लो ना त जाय। नहीं नहीं भाभी हां मम्मी चलि एतै, हम आइब बिहान आइब मोबाइल त the they तू मोबाइल अहाँ के होते त the जते ना। नहीं the जात नहीं मोबाइल त माई घरे आइब बौआ। भाभी भाभी हां चल ले ले मोबाइल। ओ अहाँ के जे गहना छले मंगलसूत्र बहुत कम में बिकेला की नहीं, ओकरा बिल छले नहीं, एक तो कोई दुकान वाला नहीं खरीदी छले। ये केन बात करै छी बौआ, त बा केना गोना थोड़बे होय है यार। नहीं बिल छले नहीं कुछ, मतलब रिस्क वाला काम है नहीं, कोई दुकानदार रखी छली बहुते अपना रिस्क पर रखवा देली, बहुत कम में बिकली। नया मोबाइल नहीं भेल कि सेकेंड हैंड और एकदम brand quality second hand mobile है, मतलब ज्यादा दिन के नहीं है, मतलब हमरे काका के बेटा छले कमे दिन चलेले समथिंग की एक महीना चलेले मोबाइल। पहले देखो ना एकदम ते चली है ना तो कोई देखो ना हर चीज फाटले दऽ दै छी। कहाँ फूटल छै? ई फूटल नहीं छै कि अभी तो मतलब ग्लासो नहीं लागल है मोबाइल पर। 10 से 15 दिन 20 दिन के चलायल मोबाइल है आ ओकरा मतलब कनी पैसा के मजबूरी छलै ओला सस्ते सुविस्ता में भ गेलै। त कते में भेल बौआ ई? उ मतलब जे छलै ओहिमे बुझू ना कनी मनी मतलब आप देखियो भाभी हमहूँ मतलब आयल छी तेल पेट्रोल जरा के तो कुछ तो कमीशन हमरो चाही। ठीक है भाभी लू चलै छी लेकिन कोनो रिस्क नहीं होय के चाही। हाँ तो रिस्क नहीं होते तो चलती ना बहुत दिन तक ली। एकदम चलत नहीं तो ओकरा कहबै बौआ के आओ बौआ हमरा कहि। ठीक है चलै छी। बात चलि रहली अब मोबाइल आ आबत है ओहि मर्दावा के ओकरा कथी लगे छलै हम मोबाइल नहीं किन सकबै ओकरा एते कहली तऽ नहीं किन देलकै। मोबाइल चलि रहली आब पहिले आबऽ दी आब। काम करैत करैत काम करैत करैत देश टूटि गेल। आया ई मोबाइल मोबाइल कतऽ से अहाँ ले लिअ? आ कतऽ से ले मोबाइल? किन लिअ। किन लिअ? ढौआ कतऽ से आयल गेल? किन लिअ ना मोबाइल। तऽ कतऽ से मोबाइल किन ले लिअ? पहिले बताउ ना मोबाइल अहाँ कतऽ से ले लिअ? किन लिअ कहै छै तऽ सुनै छियै। किन लिअ मोबाइल कतऽ से किन लिअ? आ कतऽ से ले लिअ मोबाइल? मंगलसूत्र बेच के ले लिअ मोबाइल। हो बाबू बाप मंगलसूत्र बेच के मोबाइल ले लिअ। इहे मोबाइल ले लिअ मंगलसूत्र बेच के 2 लाख के मंगलसूत्र बेच के ये 5-10 हजार वाला मोबाइल लके लिअ। आ वो कल के ओतबे में डल की बिल नहीं रहल लिअ। आ तो पिट्ठी फोड़ देबो। मोबाइल मोबाइल कतऽ से ले? मंगलसूत्र बेच देते 2 लाख के 10 हजार के मंगलसूत्र बेच मंगलसूत्र बेच देलक मंगलसूत्र बेच देलक ये मंगलसूत्र बेच देलक। ठैक कोई आबे ठैक के ल जाइ है के? आ इहे शौक छलै तऽ हम फेर अइती फेर कहैत हमरा कि सोना चानी लोग बेच लेते पर। तू गेल छले चौक पर? तू तऽ चौक पर नहीं जाइ छले। मोबाइल ला के के देलको? उ नहीं हम जेकरा से दूध लै छियै दूध वाली के बेटी उ आयल छलै घरे पैसा मांगे तो मोबाइल दिया कहल के से आगे गहना बेच के ल लू मोबाइल। वो छोरे तोरे मोबाइल किन देलको? वो तो पूरा गांव में आग लगेबे करे आ हमरो घर में आग लगा देल आ तोरे नहीं छुबे मर के देबै। केला मार छौ भैया? केला मारै छी रे? कह न सोना चांदी बेच के मोबाइल लेते लोग का। ए भाई तो बहुते बोली है। जो तो घर में जो उठ घर में जो आ नहीं किन दे छै मोबाइल। नहीं किन दे छी मोबाइल त अथी मंगलसूत्र अपन लोग बेच लेते। जो घर में जो मंगलसूत्र बेच के मोबाइल किनने हवा जो तो घर में जो देखबै छी के एकर मंगलसूत्र लके एकरा फोकटिया मोबाइल लाबि के देलके 2 लाख के मंगलसूत्र लके आ ई 5-10 हजार वाला मोबाइल देने भेटतै तऽ ओकरो 400 फाड़ि देबै के। देखै छी पहिले पता तऽ लगबऽ दे के एकर मंगलसूत्र लेने है के छोड़बो नहि एहि ससुरी के।